हाँ हेलो। हाँ हेलो। बहुत निक, बहुत खूब। घर वाली लसन निकला के मने नहीं करे ना। सुतल रहू, सुतल रहू बढ़िया जी को। हम कहै छी हमर खून नहीं जलाओ, कनिको हमर फिकर नहीं है ना, कनिको ख्याल नहीं है। आय टुकुर टुकुर मुंह नहीं ताकू, सामने देखू। सामने? हाँ? की बात? की बात? हमरा से पूछे छे की बात? अरे जखन से यहाँ के शादी भेल हन, कनिया के लख जब से आयल छे तब से घर में घुसल छी, हमर कनियो ख्याल नहीं। आय हमरा पर किनको ध्यान गेल अहाँ के? किनको नहीं। किया जेते? किया कि नई नई बीवी जी मिलल छे। लेकिन एते बात याद रखू, वो आयल है घर में और हमर अहाँ के प्यार कहिया सचे, ताहि दुआरे चुपचाप बाहर निकल के जाओ। भौजी हमरा अखनियो याद या अहाँ के प्यार और हमर प्यार हम नहीं भूलली हन। अच्छा अहाँ के याद या? अगर याद रहत ना तो जखन से अंगना में एलिए तखन से आबि कऽ हमरा से कम से कम 10 बेर मिलल रहती, लेकिन नहीं एको बेर नहीं एली है। भौजी हम मजबूर छी अखन। मजबूर? अहाँ के कोई मजबूरी हम नहीं बुझब, चुपचाप निकल कऽ बाहर आओ। ठीक छै आबै छी, लेकिन घर में हमर कनिया सुतल छै। अरे हम कुछ नहीं जानी, कनिया रहो लोकनिया रहो, हमरा नहीं फर्क पड़े, बस अहाँ बाहर आओ। ठीक छै अहाँ ओतै रहू, हम आबि रहल छी। जल्दी आओ। ठीक छै। आबि गेलियै अहाँ? ओते देरी किया लगलै आबै में? आँय कोई देखला तऽ नहि ना? आउ, एम्हर। कोई नहीं देखल के। बैसू। की है अहाँके मन में? की है अहाँके मन में? कनी कहू हमरा। आँय कुछ नहीं छै भौजी, केहन बात कुछ नहीं छै तऽ हमरा से एक एक एते दूरी बना लेना की ठीक लगैया? अहाँके तऽ मालूम है कि नया नया बियाह भेल छै तब हो बियाह? जे ई बात हम बिसरि गेली कि अहाँके बियाह भऽ भेलै। लेकिन एकटा बात ध्यान रखू, अहाँके शादी भऽ जाए, बियाह भऽ जाए, कन्या आबि जाए, कोई आबि जाए, हमरा कोनो फर्क नहीं पड़े। हमरा प्यार में कहियो कमी नहीं होइके चाही, कहियो नहीं। हमरा सब दिन वएह प्यार चाही जे कि अहाँके शादी से पहले हमरा मिले छलै। अहाँ घबराइ किया छै भौजी? रे हम अहाँके जिंदगी में कभी भी प्यार कम नहीं करब, कभी भी कम नहीं करब, कियाकि हमर बियाह भऽ गेलै ओहिसँ कोई मतलब नहीं छै। बस अहाँके हम चाहै छी, हमेशा चाहैत रहब। ई बात हमेशा ध्यान में रखब, अगर हमरा भूलनी ना तो हमरा से बुरा कोई होबो नहीं करत। कहियो नहीं भऽ सकैया जे हम अहाँके भूल भूल जाए, कहियो नहीं भऽ सकैया। सासुर से अबैया बेटी टाटी नैहरा में से भौजाई सलो मलो कैले रहते, एगो हमरा देख अकेले कौआ काठी लेखन खाना बना रहल छियै, कोनो भौजाई नहीं हमरा अंगना में। खैर छोटकी के बियाह शादी भेलैया तो उ अपना घर में सुतल है, आ ई बड़की जे है ई कहाँ गेलै से नहीं जाए। बाबू। हाँ बौआ। देखलक ना गौआ सब की कहि रहल छलै, की कुरबुरा रहल छलै? से तऽ कुरबुराइ छलै। बेटा के बियाह केला आ भोजो भात नहीं खियेलक। आँय, की करबह हम? करबह होइ छै भोज? समाज भोज खाइ ले तऽ एकटा खिया दी ने। हाँ तऽ तू जे कहबक सएह हेतै ना, एकदम जे धूम कहबक धाम से सएह एकटा हेतै। खिया दी। कहलियै बहिन बौआ। गे। हाँ भैया। ये की करै छै? खाना बनबै छ? हाँ खाना बनबै छी, नहीं देखै छ? हाँ। आइ गे, तू एला सासुर से नैहरा आराम करते ना, आइ, आ आ तू बैस के खाना बना रहल छा भौजाई सब कहाँ चलि की गेलै? आराम करियो भौजी के टांगे ने टिके छो अगना में ओकरा छलमा छलमा कहाँ से कहाँ जाइ छो आब बुझ। हाँ? आब हम नहीं बना हम छोड़ दियो आ अनुकवा छोड़ा कहाँ है घर में छै ओ घर में छै हाँ। अच्छा रहै तक रहै तक रहै तक अखन नया नया बियाह भेलै खाना बनाबऽ टाइम लगतौ हाँ खाना में भी टाइम छै हाँ बढ़िया से एकदम तरकारी में भूजन दऽ के सुंदर से सोहारी आ तरकारी बढ़िया बनाउ। तऽ बनै छै हाँ बना लेबो खाना तो जाबो बोला देला तले बैठो ना बथानिए पर छिया हाँ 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 आवाज दऽ दीह बनि जेता तऽ ठीक है चला बाबू बाबू हाँ बौआ तऽ की करबहक भात दालि तरकारी हाँ। दू रंग के तरकारी दऽ दैके है आलू कोबी हाँ आ बैगन अदौरी ठीक रहतै ए बढ़िया रहतै की चरौरी पापड़ तऽ रहबे करतै कम से कम सात रंग नहीं देबही तऽ भोज करे के की दू बाल्टीन दही आनि लैके है दहियो देबै तऽ भरपूर देबै ने हौ की खेतै से नामो लेतै हाँ हाँ तऽ काल्हि खुना एना करबह हाँ। पंचो बाबू के हम लऽ कऽ हाँ। आ हाया घाट चलि जेबह मार्केटिंग कइए अयबह सबटा ओनी हाँ जमा के हाँ, यहाँ बे बड़का भे के आवाज मतलब हमर घर बना आबि रहल अहाँ छै तऽ हे हमरा भगवान आब की फसेबो करू करब कहाँ जाउ अहाँ तऽ कहाँ हमरा जाउ फसेबो करब ऊपर खसकू ऊपर खसकू की करबै ऊपर घुसकू ना यार माय गे मरू तो जल्दी जल्दी मरू ऊपर वाला सुतो ना तऽ की करबै बाबू ट्रैक्टर आतै से लऽ जेबै ट्रैक्टर लऽ जाइ छै पिकअप ठीक रहतौ समिति में लागल रहै छै पिकअप ओ ओते अपन लधवा लेमे हाँ। आनि लेमे तऽ आओर इहो बढ़िआँ बात रहतै सुविधा रहतै बढ़िआँ रहतै खर खर करे ट्रैक्टर जाइ छै से नहि देखी नहि, सही झोला बात। जादे मारै छै ओहिमे। सही बात कहै छाक सही बात कहै छाक तऽ की करबै तऽ भोरे के भोर हम सब सवेरे निकलबऽ हाँ की हाँ हाँ सवेरे निकल बच्चर खसु अखन तऽ एकरा सबके अबै के छलै कि फँसि गेली बीच में आबि कऽ फँसि गेली हम केना के निकलबै तऽ बाबू एक जुन खैनी दख ने कनी लाबऽ ने खैनी कहाँ छौ नहि हँ नहि छौ सैत गेल छौ तऽ हमरा कहितऽ ना पहिलिए आँय लऽ जैतियै रसगुल्ला बाबू दोकान से तऽ ओकरे दोकान से मंगा लिहे तू ठीक छै तू बैस 10 रुपया वाला हाँ। लऽ लिहे तऽ ठीक छै तू बैस हम लेने आबै छियै रसगुल्ला बाबू दोकान से पेशाब कऽ लै छी किडनी के हमर खराब भऽ गेल छै छुल छुल मुतैत रहै छै घंटे घंटे से अपन मुतैत रहै छै अय्या, अय्या, उड़वा के ले उमर उड़वा के ले उमर, जल्दी भागो अरे जल्दी भागो चलू ना। जल्दी भागो ना पैसा लेबे नहि केलिए बाबू से आँय, भैया अहाँके भागो एतऽ की करि रहल छियै यहाँ और अहाँके एको रति दिमाग तिमाग यऽ कि नहि यऽ आँय आइये बेटी डाटी आबै छै नैहरमे आँय ओ कामे काज करे दुआरे आबै छै खाना पीना बनबै दुआरे आबै छै आइ हमर बहिन खाना बना रहल यऽ अहाँ घुमंत्री करि रहल छियै आँय ओ आइये बियाह शादी के घर छै कन आँय अहाँके तऽ सोचबाक चाही से बेटी डाटी भऽ कऽ खाना बना रहल छै हम हमहूँ जाके हाथ बटा दिए आँय हाँ अच्छा जाइ छियै जाइ छियै जाइ छियै जाइ छियै एम्हर कतऽ गेल छलियै एम्हर एम्हर अरे हाँ रात के मच्छर कटे है ना तो चादर धो के देने छलियै सूखे ला यह चादर ले गेल छलियै चादर ले हाँ यह चादर ले ला चले तऽ अहाँके अखन याद आयल हाँ भरि दिन कतऽ उड़न्ती मार उड़ल घुरै छै भरि दिन आ साँझके अहाँके बुझाइ छियै सीता जेतै तऽ ओकर बाद हम उठाबै लए जाउ आब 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 जाइ छी हम घर में काम छै बहुत एक दिन आइ अहाँके सगर दे हम फोड़ि देब बहुत अहाँके देखै छी एम्हर आम्हर बहुत घूमै छी बाबू हाँ बौआ कहलियै की हाँ हम तऽ खालिए हाथे चलि गेलियै पाइयो नहि तोरा से लेलियै लाबऽ ने 10 रुपैआ हम नेने आबै छै खैनी पुड़िया पाइ तू नहि लेलही कहाँ लेलियै दहक ने हाथ पाइ नहि किया रहतै हाँ तऽ हाथ दहा लाबऽ ने ले क्या गो 200 छौ 200 रुपया हाँ हाँ ठीक छै तऽ हम नेने आबै छियै तऽ खैनी हमरा नहि नहि एखन ठीक छै ठीक छै बहुत ताक भऽ जाय नहि खाइ छी ने तऽ लैट्रिन उन सब नहि जल्दी होइत रहैए भऽ जाइ है खैनी खाय वाला के आदत जे पकड़ ले है ने तऽ इएह होइ है आबै छी अहाँ बैठा ओतै आब आराम कऽ लै छी की चोर चोर पकड़ा गेल हन ई चोरवा नहीं तन रे इहे दुआरे तू मुंह तू झपटे रे मारे तो मारे बजे पाती पाती दाइ दबले। कहाँ गेलखिन अपने से नहि जानि, कखन से हम खोजै छी। चोर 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 चोर, पाती पाती फोड़ दू। चोरवा के मारे जगह हमरा लग जाके चोरवा कमाई गए। मारे तो पाती। कोन चोर है? कोन चोर है? केकरा मारे छौ बुढ़ा? केकरा मारे छौ? की भेलो कने, की भेलो? केकरा मारे छौ? केकरा? हाँ? चोर। जा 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 जा। अरे तोरी बहिनी, ई तो जे कनिया छै। दीदी, दीदी। ये कनिया, हमरा बिस्तर पर की करे छलियै? हो बुढ़बा, तोर माथा ठीक है के नहीं? कनिया तब अगना में सैबे कऽ लैया। ओ बस तब ने हम खिया लियै हन, हमरा बिस्तर पर में। अपन घर वाला के खोजै छी कखन से। हाँ, ये भी घर में से निकल के तोरा से पूछबो करे जे देखलियै या, तो हम कहली नहीं, नहीं देखलियै। तू घर से निकल ले तो हमरा बिस्तर पर के हो बुढ़बा, हम सब के जान गेल तोरा बिस्तर पर के चल बिन भात के कनिया मने के तू मार के पीट मैं सोच पाइ। के ले कमर बाबूजी। जा नहीं ओनाहिते। तोरी बहिनी, ई कनिया के छै हम नहि छलियै तऽ छलै से छलै के ओकर तऽ के एरिया हमरा लगबऽ पड़त। हमरा बुझाइए इहे अगल बगल में ई चोरबा हेतै, मगर मगर छोड़बै नहि ओकरा हम। नहि हम जमोच के अथी कऽ लेलहुँ तऽ फेर कथी लए। राम जी के इच्छा से खाना पीना तऽ भइए गेलै। आब एक जून खैनी खाइ छी आ तकर बाद सुतल जेतै। बाबू कहै छलै चोर आयल छलै बथानीमे। आँय, बुझियौ तऽ आइ तारीख नहि सुनने छलियै कि अपना एरियामे चोरो चुहार घूमै है। आँय, बुझियौ, लेकिन जे बात है, कतौ के भी चोर रहे, जाहि दिन सार पकड़ा जेतै ओहि दिन तऽ गोलरी छोड़ाइए देतै। आँय, गौआ सब खाली बुझि जाय ने चोर घूमै लगलै आब गाँवमे, ओहि दिन तऽ छोड़तै नहि। आय। आह। यौ बाबू के छलियै चोर दिया, कोन चोर छलै? अरे छोड़ो ना, चोर आया चला गया, तुम चुपचाप सो जाओ। हमरा डर लगैत रहे बहुत यहाँ चोर के देख के। अरे चोर को देख करके तुमको ऐसे ही डर लगता रहता है। ये हमरा से रुसल छी अहाँ? आँय, सोनू मुँह घुमा के सुति रहलियै, बाजू ने कुछो। अरे सो जाओ ना चुपचाप। तऽ ओना केना बजै छी अहाँ? तभी तऽ कते नीक से बात करै छलियै। आँय, दिमाग मत खराब करो, दिमाग मत खराब करो। हम कथी आके कहि देलियै से दिमाग खराब करै चुपचाप छी? सो जाओ, चुपचाप सो जाओ। वैसे ही हम टेंशन में रहते हैं हमेशा। गुड मॉर्निंग भौजी। गुड मॉर्निंग खा। कहाँ गुड मॉर्निंग करैली? आँय, भरि राति तऽ हमरा नींद नहि भेल हँ। अकेले कते सुन्दर रहे कि दुनू गोटे बथानी में रहिए, पर पता नहीं कहाँ से अहाँके भैया और बाबूजी आबि गेलखिन, नहीं तऽ दुनू को होइत तऽ ओते रहि जैती राति भरि। तऽ एहि बात के हंसी लगैया कि हमर घर वाली पूछे छलै के चोरबा छलै। आय, अरे इएह बात अहाँके भैयो कहै छलखिन कि देखियौ ने चोर आयल छलै बथानी तरफ। हाँ, लेकिन एकरा सबके तऽ ई पते नहि छलै कि अपना दुनू गोटे छलियै। केहन केहन काज होइ छै ने बौआ। हाँ। लेकिन जे बात छै, अंगना में दुनू गोटे रहै छी तऽ हमेशा डर रहै कि कहीं से कोई देख नहि ले, कोई सुनि नहि ले, लेकिन जखने बाहर निकले छी तऽ दुनू गोटे फ्री, कोई नहि देखे वाला, नहि सुने वाला। तऽ आइ केम्हर जायके विचार छै? अहाँ जेम्हर लऽ जाउ, जहाँ लऽ जाउ, हम जाय लए तैयार छियै। तऽ चलू ने, रेस्टोरेंट में खाना खा कऽ आबै छी। हाँ। हाँ। पक्का? पक्का, बैठू अहाँ। अच्छा, ठीक छै। कहलियै बाबू। हाँ बौआ। पंचो बाबू के संग कऽ कऽ हाँ। आ सामान लइए आबै छियै सबेर सकाल की। सहिए की। हाँ हाँ। बाबू। ओ बुहरी। किछु देखलहक तू हो? से तऽ देखलियो हँ। बनुकबा हमरा कनिया के लऽ कऽ कतऽ जा रहल छै मोटरसाइकिल पर? इएह तऽ सोचे वाला बात छौ। आ हमरा कनिया के कतौ जाय के छलै तऽ हमरा कहितै ने, से हमरा एको बेर बतेबो नहि केलकै। नया शादी भेलै हन, ओ अपना कनिया के नहि लऽ जेतै? इएह तऽ बात सोचऽ वाला छै बाबू, जे अपन कनिया के छोड़ि के हमरा कनिया के मोटरसाइकिल पर बैसा के लऽ गेलै। घर पर एबै ने तब पुछबै ओकरा से, तब सवाल करियै। सही बात कहलक। अखन जे काज से जा रहल छी ओहि काज से चल। हाँ। चला, सामान लऽ आबै छी, चला चला। कहलिए कि कते महंगाई बढ़ गेलै हन ये, दिन पर दिन हर चीज पर रेट बढ़ते गेल। सही कहलखिन बहिन। हम सब तऽ सोचे छियै कि कम तऽ सामान सब के रेट कम होय, लेकिन दिन पर दिन तऽ आगे लागे है सामान सब में। अरे सब्जी से लऽ कऽ राशन पानी तक हर चीज पर जे छै बुझियौ अघा से बीघा दाम। सही कहल। एना में जे छै केना गरीब जीतै? अते रखू ना। हाँ हाँ, ठीक है। हैया ये बहन, ये चौरा पट्टी वाली बनकुआ के साथ की करे छै ये? कहलो बौआ। हाँ भौजी। दुनू गोटे एक साथे जेबै ना तऽ घर के लोग के शक होते, खास करके अहाँ कनिया के। से तऽ बात सही कहै ताहि छियै। दुआरे हम कहली कि अही होकर गाछे गाछे हम पछुत माहे निकल जाइ छियै, घर चलि जाइ छियै और अहाँ रोड होके अगोइत माहे आउ। हाँ, की? हाँ, ठीक है। ठीक छै ना? हाँ, ताकि केकरो अपना दुनू पर शक नहि होय कि एक साथे गेल छलियै। ठीक छै भौजी, अहाँ निकलू, हम आबै छी। अच्छा, ठीक छै। ये चौरा पट्टी वाली, ये बुझियो की की बात? बात? हमरा की बात रहत, अहाँ से पूछै छी। अरे ना, कनी कुछ काम से गेल छलियै, हम जाइ छी घर। बुझियो आइए बनकुआ बौआ के नया नया शादी भेले हँ, नई नवेली दुल्हन के लऽ कऽ मोटरसाइकिल पर घुमैथिन, से कनिया घर पर बैसल छै आ बुझियो भाभी के घुमाबै छै, शॉपिंग सब कराबै छै। ये बहिन, कहलियै काश हमरो सबके देव रहते रह तऽ हमरो सबके मोटरसाइकिल पर बैस के बाजार हाट घुमाइत रह, लेकिन हमर सबके तऽ कर्मे जरल यऽ। हाँ, सबके कहे के की मतलब यऽ? बनुको बुआ के शादी बियाह भऽ गेलै तऽ की भौजाई के बिसरि जेतै? अरे हम सब दिन के छियै। हाँ, कनिया एलै शादी बियाह कऽ के घर में तऽ आइ न कल तऽ घूमबे करतै ना। हाँ? अरे अहाँ तऽ बात के उल्टे मतलब समझ लेलियै। हमर कहला नहि, नहि, कि कनिया के कनी नई नवेली छलै, कनी घुमैतै फिरैतै तऽ नीक लगतै, और कनिया बैसल छै अहाँ के घुमाबैया। खैर अखने की कहली? नई नवेली छै तऽ नई नवेली छै तऽ घर में न रहतै कि जाके बाजार घूमतै? ये दोसर बहिन के घर में न कते नून पड़े कते तेल पड़े से देखनाइ छोड़ि दौथ, अपन काम करत। दूर जाओ, हमरा सबके नून तेल से की जरूर छै? देखियौ ये मौगी के ये ये हमरा तऽ ई ताजुब हो रहल है कि अपन बहू के छोड़ के आ भौजाई के बाजार हाट घुमाबै है। कहलियै कि चलो थोड़ा एकरा घर पर जाके देखै छियै। हमरा तऽ बुझाइ ये कनिया, हमरा तऽ लागे एकरा देवर से किछु न किछु चक्कर चलि रहल ये। हमरो तऽ तें वएह दुआरे। लागि आ रहल। मौगी के देखलियै, बोललियै जे नीक बात तऽ केना मिर्चा जकाँ परपरा ई तऽ मौगी शुरुए से है अगबगा, ई केकरो नहि देख चाहै है। ये कनिया, हमरा तऽ लगैया ई मौगी ओहि कनिया के बसो देतै कि नहि बसे देतै? आइए कनिया के भगैतै, अपना देवर लऽ के छलर मलर बुझियौ। छलर मलर करे से नहि देखै छियै? आ बुझियौ ने बोली केहन ऐठलै, बोललियै जे तऽ कहै छै कनिया घर पर रहतै, हम महारानी हाँ छी। चलू अपना सब देख के आबै छियै एकरा घर पर। चलू ने की देखै राज। छियै कनि। कोइ नहि छै। ये ये भौजी। ओ दाइ। हाँ, अरे नुका नुका के कतऽ जाइ छियै? अरे नुका नुका के कहाँ, अंगने तऽ जा रहल छलियै। आइये घर के आगू दऽ के नहि आ बाड़ी दऽ के नुका नुका के चल जाइ छलियै। खरू बात छोड़ू, ई पहिर उहिर के कतऽ गेल छलियै अहाँ? ओ ओ ओ दाइये, कनि बाहर के हमरा काज छलै हन, ताहि दुआरे गेल छलियै हँ। बाहर के काज छलियै? हम भोरे से उठलियै, सब काम काज घर के केलियै, अहाँके सब तऽ ढूंढै छी, भौजी कहाँ गेलै, भौजी कहाँ गेलै, अहाँके कतौ नहि देखै छी। खाली तऽ कोनो काज छल तऽ हमरा कहितियै ने जे फराठ हम जाइ छियै। अरे काज छलै चलि गेलियै अकेले, फेर अहूँके संग कऽ लेती, दुनू कोइ ओनिये बर्दिया जेतै, घर के काम काज के करतै, तें दुआरे अकेले चलि गेलियै। हँ हँ। अच्छा कोई बात नहीं छै, जाओ खाना उना बना देलियै, खा लेब। हँ, अहाँ आउ ने तऽ निकालि हम देब। कनिका मुँह धो लै छी तऽ अबै छी, जाओ। ठीक छै। जाओ। आबि जल्दी। हँ ठीक है। बुझ हमरा तऽ एकरा बातमे शक बुझाइए, किया तऽ ई घरमे केकरो नहि कहलकै आ ई चलि गेली अकेले, आ भोरे से बनुकबो नहि घरे छै, उ कतऽ गेली? हमरा तऽ किछु नहि फुराइ, घरमे चलै छै कथी? बुझो हम खाना बनबै छियै आ हमर जटकी दियादनी कतऽ गेलै सेकर कोनो था पता नहि छै। बाप रे बाप, हम अकेला की की करबै? आ सबटा खाना पीना हमर नानी तऽ बनेलकी या, हम ताले तरकारी बनबै छी। बाप रे बाप। आइया कतऽ गेल छलियै? गए थे ऑफिस पे, मीटिंग था इसीलिए गए थे। तऽ कहियो के जैती ना। अरे तुमको कह के जाएंगे? तुमको दो दिन ब्याह कर रही हो और तुमसे तुम हमसे पूछना चालू कर दी। हम आके घर वाली छी तऽ हम कह के नहीं जीबै? नहीं, हम क्या करते हैं नहीं करते हैं तुम नहीं पूछ सकती है। आइया ओना केला बजै छियै? राइते से हम आके देख छी चोरेले बोली खाली बजै। अरे चुप हो, मुंह बंद रखो, कुछ भी हम करेंगे ना तुम बीच में टांग मत अड़ाना। गे माय, गे माय, हमरा आबऽ से पहिले घर में महाभारत शुरू है, अब की होतै? ए निया पहिने हमरा 2 दिन बिया केला नहीं भेलिया आ हरदम आ गुस्से से अकेला बात करते रही छिया। वएह तऽ हम समझा रहल हमरा के छी। कथी बिगाड़ देलिया? अरे वएह तऽ हम समझा रहल छौ ने, 2 दिन बियाह के नहीं भेल और तू हमरा प्रशासन चलेना चालू कर देली। बाप रे बाप, थाकि गेलियै हो बाबू। थकबी ने केना, माथा पर वजन छलै हो। अरे बा ये ये अतऽ की नुका के देख रहल छियै यहाँ? कुछ ना, वो घर घर में, घर में? बौआ के, बौआ और कन्या के देखै छलै, लड़ाई होइ छै। लड़ाई होइ समझा छै दे रहा हूँ, दूसरे दिन से अगर ड्रामा की न तो रे बनुका रे, कथी के हो हल्ला करै छी रे? कुछ नहीं भैया। अरे अंदर जाओ ना भैया, आ गया। कुछ की नहीं भऽ भैया। रहल छलै? नहीं नहीं नहीं, वो नहीं है बात। मारबा थोपी सोजा कनबोज में कनबोज के लाल कर। अब बैठो ना भैया, की बात? आइ रहो, हम दुनू बापते अपन एने काम धंधा में लागल छी, आइ आ तोरा फुटानी झरनाइ होइ छौ। अरे ग्रामीण सब कहलक कि भोज भात करै लए, तऽ भोज भात के सामान ओरियाबै लए गेल छलहुँ, आँय? आ तोरा एको बेर भेलौ मोटरसाइकिल लऽ कऽ हम कनि आगाँ बढ़ि के जइयै भैया सब कतऽ गेलै? आ तू सब करिते छौ तऽ हम किया छियै? यै हैं? एने सुन कऽ पहिले अहाँ। तोरा नहि चलि छौ केना? बाबू छोड़ो ना एकरा, एने आउ, अहाँ से काम है। की काम छै कहू ना? कहलहुँ बनुकबा साथे अहाँ कतऽ मोटरसाइकिल पर गेल छलियै? हाँ। हाँ। हम बौआ साथे? हमरा साथे? अरे हम कहाँ गेल छली बौआ साथे, केहन बात करै छियै? हमर घर वाला तऽ कहै छलै कंपनी से फोन आयल है, आ भाईजी कहै छथिन से दीदी साथे हमर घर वाला के देखलकैया। हाँ? चुप रहू, अहाँ झूठ फंसा कर कखनो नहि बाजल करू। अहाँ गेल नहि छलियै बनुकबा साथे? हम नहि देखलियै जेना हम बाबू जा रहल छलियै मार्केटिंग करै लए तऽ अहाँके रोड पर देखलहुँ हन बनुका साथे मोटरसाइकिल पर जाइत, आ तब कहैया कि हम नहि गेल छलियै। रे छा जाने छली तू, तू आ हमर कन्या? हाँ भैया, गेल छलियै, भाभी के तबियत खराब छलै तऽ वएह डॉक्टर लग कनि चेकअप करबै लए लऽ गेल छलियै। अरे तऽ ई बात कहै के चाही ना जे हमरा तबियत खराब छल, हम डॉक्टर लग गेल छलहुँ। हाँ, ताहिमे झूठ बजै के कोन जरूरी छै? हाँ। अरे झूठ की बाजू, अहाँ सब छोटी सा बात के बतंगर बना दै छियै, बुझे नहि सुझै छै, झूठ बात के लऽ कऽ रहि जाइ छै, बैठ जाइ। बतंगर हम बनबै छियै? हाँ बुझ, इएह हमरा कहिते आस्ती से हम कनि जा रहल छी डॉक्टर लग बनू बाबू साथे। हाँ, हम मना करै छियै ओकरा। बौआ कहलियै ई सब बात छोड़, कहलियै जा कपड़ा लत्ता खोला आ जल्दी फ्रेश भऽ के जल्दी आ, हलवाइयो के करे के है कन, आ गौआ के एक साथ भोज खिएबै, ओकर सामान सब ओरिएबै ने रौ, कि सामान आनलियै कि सामान बाकी रहि गेलै हन, सबटा ओरिया के तू ने रखबै। जल्दी रहो, कपड़ा लत्ता पहन के जाइ जो छियै काम ने। देखै के छै। जाइ छियै ने। अगला काम देखा के बौआ जा बाबू। हाँ बौआ। तू एने आबा, कहलिया। हाँ। लोचन बाबू के कहि देबहक ना गौआ के पारसो देतै कि एक गोटा के खिएबहक, से जे जेना हेतै सबटा क्लियर कऽ लेबा ने हौ। अपना आप ना विचार लेबही, पारस सिस्टम करबही कि ओकरा से पुछबही? हाँ तऽ जे जेना हेतै कहबहक, तकर बादे ने कोनो बात हेतै। हाँ। पारस वाला छोड़ि के। हाँ। सब जन नहि कहि देबै। सब जन ना। हाँ। की ये खेलरिया ननैद? ओ भौजी, गोर लागै छी, गोर लागै छी माँ। की वाली। गोर खुश रहू, लागब। खुश रहू। आ ये बुझियौ सासुर से जे एली तऽ इहो ने कि कनि भौजी सबके जा कऽ अंगना कनि मिल लिए, कनि बात विचार कऽ ली। हाँ, ये सहिए भौजी, ने कहै की है। कहू, बियाह शादी के घर छलैया ना, मार काम काज छलैया, आ अकेले करे वाला इन्नी करब उन्नी करब, भरि दिन तंग तबाह रहै बुझियौ छै। ये बहिन, केना जाइए जकरा घूमे दू दू गो फिरे? भौजाइ रहतै से घर के काम काज करतै? आ वैसे भी नैहर में एलिहन तऽ कनि बैस कऽ खायब से ने, तऽ काम काज में जे छै बिजी रहै छी। ससुरा में तऽ करबे करै छी, की कम से कहू, कम की नैहरो में बैठ कऽ आराम रहू। करू। एगो दू गो भौजाइ हेतै, एगो तऽ नया नौतारी दुल्ही हँ, से तऽ तहन घर में रहै छै बेचारी। आ ई जे हमर बड़की भौजाइ जइया, एको गो काम काज जे करी से नहि, भरि दिन ई नी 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 करैत रहैया, ओकरा तनिको काम काज में मन नहि लगै छै। की करी, हमहूँ छोड़ि दियै काम काज? काम काज में मन केना लगतै? घूमे से ओकरा फुर्सत मिलतै तहन न काम काज में रहत। किए दियादनी? सही बात। आइए अहाँके जे छै छोटका भाई के जे बियाह भेलन, ओहि बनकुआ साथ देखलियनि अहाँके बड़की भौजा के मोटरसाइकिल पर घूमै छलन। गे दाय गे दाय। कखन देखलियै भौजी? ए हम सब अबै छलियै हन बाजार से तऽ नहि, दियादनी? हाँ। एना नहि छलै, मिलै छलै एना पजिया कऽ सब बुझाइ छलै, श्याम बाबू नहि रहैया तेना तेना बतियाइ छलै। ये भौजी। आँय? हमहूँ न आइ सबेरे खाना उना बना के लिए मुँह धोइ ला आता परी तऽ अपना भौजाई के देखलियै नुका नुका के चलल जाइत अंगना में, आ से देखे आगे दऽ कऽ रास्ता ओहि दऽ कऽ नहि गेला, एहि दऽ कऽ चुपे चुपे चलल जाइ छलै। हाँ वैली, नुका के किया नहीं हेतै? ओतऽ जे हम सब टोकलियै तऽ तेना ने ऐंठ कऽ मौगिया बोललै। हल्ला छच्छा गौरव मौगी के बुझलियै ये। हमरा तऽ लागै है ई मौगी बड़ा छटकबाज है लेकिन कहली अहाँके छोटकी भौजाई है बढ़िया छोटकी भौजाई तऽ हमर बड़ा सुंदर ये हम सब देखबो नहि केलियै हाँ, छोटकी ये कनिया भौजाई के। देखबो नहि केलियै कहली कि कनि चलती तऽ अखन देख लेती हाँ देखा दै छी हमरा तऽ की कहू भौजी आउ ने हमरा तऽ चिंता होइए ये हमर बनुकबा बौआ के की होतै ये बियाह शादी भेलै ये अपना बहु बेटी के चिंतिकै कमैतियै खटैतियै आँय अपना कन्या तरैतियै से ओकरो माथामे की चलै छै नहि चलै छै हमरा कुछ ये पते नहि माथा चलैए में की रहतै जे भौजाई साथे सब दिन हंसि रहले बोल रहले तकरा बहु नीक लगतै ये हमरा तऽ लागैए कि आब की बताउ अहाँके दाइ कहबै आये, छोटका भाइके बारे एगो बात कहू अगर हमर नैकी कन्या जे सुनतै ई बात सब तऽ की करतै ये हमरा की करतै आइए बियाह भेल हन ओकर साथे ओकरा घुमैते फिरैते से नहि बेचारी के घर में बैठे ने आ भौजाई साथे एम्हर उम्हर चल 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 चल। चल ना तऽ हमरा कतनो नहि समझ आ आ कहलिए भौजी कन्या देखिए लिए भौजी हाँ कनिया देख लेलिए हम सब नहि देखले छलियै हँ कनि जाओ देखा ना देखा दियो ना तमे हम की करिए आबिए जाओ ना। भौजी देखा दै छी आ देखा दियो घरे में होत आबे भौजी आउ आउ देखा दै छी आ ये देखियौ ना केना बोलै हमरा भौजी के छै। कथी सब देलकै है जरखो सब ई दुनू भरि दिन छी छियाते बौआइत रहै की कखनो रास्ता में मिले कखनो घर में घुसि जाइ के कनिया देखैया आउ आउ देखबै छी देखाउ कनिया देखियौ हाँ। देखियौ अहाँ सब अपना दियादनी के ई हाल ये छै दाइ ये दाइ देखियौ ये दियादनी ये कते बड़ सुंदर सुंदर है मासूम ये। लागै छै आ ये ई तऽ बुझाइ छै बच्चे अखन बुझाइ छै बाप रे बच्चे में बियाह कऽ देलकै कनिया के उमरो नहि है बच्चा के बड़ा नीक बच्चे में बियाह कऽ देलकै एक नंबर के बिखिन है बिखिन तारीफ जे करे है गदैया गदैया जेना हम सब सुंदरे ने इएह इंद्रासन के परी ही ए लेकिन बड़की दियादनी से सुंदर है ना आ ये भाभी सारो सामान बहुते देलकै या बड़ा नीक सब कुछ हर चीज हाँ ये कनिया बड़की से सुंदर रहे या नहीं रहे ई नहीं छै कि बड़की सुंदर नहीं छै सुंदर हो जाए लेकिन गुण जे छै चाल रहबाक छै चाही सुंदर है। गुण रहबाक चाही संस्कार रहबाक चाही बाप रे बाप कुट कुट के गुण भरल है हम सब तऽ अवगुण छियै ने कोनो गुण नहि ने खाना बनबऽ के ने सेके के रखै के कोनो गुण नहि छै तोर करे से तऽ एगो बात कहै छी भौजी सबेरे खाना बनबै छलै तऽ गेलै उठि कऽ हमरा कहै छी कि जाथु ने दीदी मुँह कान धो ने लाउ तऽ हम तऽ बना दै छियै हाली हाली करे लगलै ऐसे में बड़ा तेज है देखियौ कनिया मनिया के की छै इएह सब लूर व्यवहार जे छै लोक के नजर एबाक चाही आँय नैहर में सबटा सीखे ने हेतै में कि दाइ गे एहि तरीका से रहिहे एहि तरीका से जे छै बड़ आदमी के आदर करिहे की ताहि दुआरे कनिया संस्कारी है अहाँके भौजाई दियादनी सब या दियादनिये लागल बगल वाली दिया दे के फरीक के छी हम सब नहीं हमरा सबसे लजा आशीर्वाद दियौ कि हमरा जल्दी एगो भतीजा भतीजी हो गे दाइ गे दाइ किया हम सब आशीर्वाद देबे करब के दैया के दैया हमर कुटनी न के देखा आइ तक तऽ हमरा बारेमे कतहु नहि दुआ केने होतै कि हमर भौजाइके गोद भरि जा आ छोटकी भौजाइ लऽ कऽ कते प्रेम छै आँय हमरा चूल्हा लगसँ उठा देलहुँ अपनेसँ खाना बनबऽ गेलै आ एते दिनसँ जे हम देखभाल करै छी हम सब किछु करै छी तऽ हम फीका भऽ गेलियै कोइ नहि दोगली कुटनी इएह बेर अगला बेर सब लूरे झरका देबै मुँहे झरका देबै हम आ, चलू भौजी चलू आब देख लेलियै ने गोर लागि गेल गोर लागि गेल ओतै से एना कऽ कऽ गोर लागि गेलै अरे लिअ भौजी सब्जी लऽ लेली एक पथिया चलैत रहतै दिक्कत नहि हेतै सब्जी वाला आयल छलै ताहि दुआरे भौजी ए भौजी किया गुस्सा में छी की भेल की होत हमरा आँय जे आइ जाके एलै तकर सब तारीफ पर तारीफ करे तारीफ पर तारीफ करे आ हम पुरन के कोनो वैल्यूए नहि आँय कोई वैल्यू नहीं करे कोई इज्जत नहीं करे है जब देखा सब ओकर बड़ाई करे ओकर सुंदरता के तारीफ करे है कथी हम नहीं सुंदर छियै हम नहीं नीक छियै अरे अहाँ एते सुंदर छी जकर जवाबे नहि सही में कहै छी अहाँ बहुत सुंदर छी लाखों में एक छी अहाँ ओना के सब छै घर में गाँव के एक झुंड मौगी सब आयल छै कोई बात नहीं गांव के एक झुंड मौगी सब अनी लागल छै अनी अपना सब मिल लै छी अरे छोड़ू ना की आउ गुस्सा ना दिलाबैत रहै छी अरे अरे भौजी हंसी मजाक तऽ होइते रहतै हम चाय बना के लेके आबै छी की जरूरी छलै चाय बनबै के अरे कोई बात नहीं छै चाय अहाँ के सब जरूरी लै छै। अहाँ सब कोनो रोज रोज जेबै आइ अइलियै शादी बियाह के घर छी तबे ना हम अबै छी बड़की भौजी गेलै ननद कनिया हम सब किछु बात कहै चाहै छी अहाँ से कोन बात देखियौ कनिया अहाँके अखन नए नए विवाह भेल हन आ अहाँके ई मासूम चेहरा देख कऽ हमरा सबके बड्ड दया आबैए हम नहि चाहै छी कि आगेके जिन्दगी अहाँके जे छै उजड़ि जाय ताहि दुआरे हमसब जे कहै चाहै छी ओ अहाँ घरसँ सुनब कहली कि अहाँके पति अहाँ से नीक से बात विचार करैया ना? नहीं ये दीदी, हमर घर वाला हमरा से नीक नहीं बात करी नीक से। बुझियो राति ने बात करऽ चाहिए तो हमरा से खाली ऐठे के बजे, हम कहै छी कथी आ उ कोई कथी, नीक से नहीं बात करे, खाली केना कहाँ बात बजी। बुझलियै दियादनी, जे हम अहाँ सोचै छलियै वएह बात भऽ रहल है। हाँ। तऽ अहाँ से बात नहि ढंग से करैया? प्यारो से नहीं ओकर बाजी बजी, खाली चेहरे के बात, जेना ये कि कनी- कुछो देखने तेने खाली चेहरे के ये बात। कनिया बजी। कहलहुँ कि अहाँके दियादनी नीक से बात करैया ना अहाँसे? दियादनी दीदी के तो कोनो थाये पता नहीं रही के कतऽ रही नहीं रही से, कहाँ बातचीत केलकै हमरा से। तऽ नहि नहि बजैया अहाँ से बड़की दियादनी? नहि। ओ बजतै केना ई, एकर तऽ खेल बेल किछु औरे छै, तऽ बजतै केना? दीदी कथी कहै छी कहू ना। देखियौ कनिया, एना तऽ हमरा डर होइया ये कि कोई एतै तऽ सुनतै तऽ कहतै कि कथी बतिया। देख लेतै तऽ अपने सबके गार पड़त चौरा पट्टी वाली। हँ देखू कनिया, अहाँके जे छै हम जे बात कहै छी ओहि बात पर जे छै अहाँ गौर करब। अहाँके दुल्हा आ अहाँके दियादनी जे यऽ, हाँ। अगर दुनूके कोइ एहि तरहके बात जे छै अहाँ देखै छियै किछु बोलैत भुकैत ओकरा से मेल चाल? हमरा तऽ दुए दिन तऽ भेलियै बियाह केला, हम कहाँ कुछो देखलियै। अरे अहाँ नहि कुछो देखै छियै, अपना दियादनी पर अपना घरवाला पर निगरानी रखू। हाँ गौर करब अहाँ, अहाँके बुझलियै? शॉर्टकट में समझा देली है। अब देखियौ। आ बाकी अहाँ अपने अथी की हम सब कहे चाहे छी से तऽ अहाँ बात समझैत होबै ना कि अहाँके दियादनी अहाँके दुल्हा के बारे में हम सब की कहि रहलियन, बात समझै छियै ना? हाँ समझली बात। ताहि दुआरे कहै छी अहाँ अपना दुल्हा पर निगरानी राखब, नहि तऽ हम सब नहि चाहै छी कनिया कि अहाँके ई बसल घर उजड़ि जाय। किए दियादनी? हाँ, हम सब अहाँके भलाई करे ला एलहुँ हँ। नीके सोचै हाँ, छियै दीदी, ठीके केकरो बात अहाँ घर के कहै बेटी छियै। छियै आ केकरो पुतहु बनलियै, तऽ पुतहु बनलियै तऽ सबटा जे छै अहाँके मान मर्यादा मिलबाक चाही, दुल्हा के प्यार मिलबाक चाही। आइए आइए दीदी, ओकरो तो सोचे के चाही हमर घर वाला के कि बेचारी के 2 दिन भेलिया नहीं बियाह कैला, ओकरा से हम केला गुस्सा से बात अरे करती। आदमी के गुस्सा लड़ी त हमरा कहती ना कि तोरा से गलती भेलु ओइ तरह गुस्सा अरे छिया। अरे उ सोचतै केना, त दोसरा मैटर छै, त सोचतै केना? तें दुआरे कहै छी कनिया कि हम कहै छी से बात पर गौर करब, बुझलियै? आइए नया नवेली अखन विवाह शादी भेल छलै हँ, हाँ। खूब अखन प्यार उबरतै अपना कनिया पर, प्यार दुलार करतै, नीक से बात करतै, 1 मिनट तऽ छोड़ि कऽ जैतै ने। आ कोबर घर में केना छोड़ के कभियो चलि नहीं गेलै? अबिया दीदी हमरा पास। नहीं अबैया? नहीं अबे, भरि दिन कहीं मीटिंगे या आ बाहरे रही। एतऽ दोसरा मीटिंग करै छै। ये बहिन कहली अपना सब चलत, नहीं तऽ फेर दोसरे मैटर अपना सबके साथ भऽ दीदी जेतै। बैसथुन ना। नहीं, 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 बात नहीं, करे नहीं, दोसर नीक दिन लागे। आयब। चलै छी, लेकिन हे नीक से रहबा, दुल्हा पर जे छै एकदम अहाँ नजर आ जे हम सब कहलियै ओ बात पर बुझलियै? फॉलो करब। दीदी गोर लगै छी। चल चल। दीदी सब ठीके बात कहलकै या, हमर घरवाला हमरा से तऽ नीक से बातो नहीं करियै। हमर घरवाला पर आ हमर जेठकी दियादनी पर नजर देना पड़तै तभिए होतै, नहीं तऽ हमरा से मर्दवा नीक से नहीं बात करियै, ये होती कोनो कारण तभिए नहीं बात करी मर्दवा। बाबू राम जी के इच्छा से हलवाइयो भइए गेला, आ जे छूटल बढ़ल सामान छले उ फुलटनमा दुकान में लिखाइए देल। बढ़िया के लिखा देलियो का दुकान। भैया हो, हाँ। भौजी के देखला हा? गे तोहर माथा ताथा खराब हो। हाँ, हम अपने दुनू बाप के काम में ओझरायल छी। हाँ, एम्हर आम्हर छने छने दौड़ दौड़ के जाइ छी। हाँ, आ तू कहै छ हम भौजी के देखला। अब भौजी तू अंगना सब रहै छी अंगना घर में तऽ तू सब नहि जानबी कतऽ गेलौ भौजाई नहि गेलौ। ओ पता नहीं कतऽ चलि गेलै, खोजे छै एने एने चल जाइ छै, एने सब छै तऽ एने चल जाइ है, भाई। पते नहीं चले कहाँ चल जाइ समझ में छै। नहीं आबैया। हाँ, खोज आइ गे घड़ी घड़ी कतऽ चलि जाओ भौजाई गे? हाँ, ई जाने गेलियै हो। भाई 2 मिनट अंगना में रहो, 2 मिनट के बाद फिर उड़ जाओ। हाँ, बिला तिला जाओ क्या घर से? ओ की जान गेलियै, ओकरा काम काज में मन नहीं लगे है। बियाह शादी के घर से लेके ओ काम काज करे के ओकरा मन करे छै, इन्नी सब छै त इन्नी, इन्नी सब छै त इन्नी। बाबू। हाँ बौआ। ए मौगी के चाल छिचा बहुत गड़बड़ा गेल। केना ने गड़बड़ हो गेल? देखली हँ कि अंगना में विवाद भइए जेतौ हन, महाभारत शुरू कऽ देबै आब हम। पहिले जकरा पट समझा मारि मारबै दिहे, हम। पहिले समझा दिए। नहीं नहीं, आयो 2 मिनट पर कतऽ चलि जेतौ? 2 मिनट पर कतऽ जकरा चलि जेतौ? घर में एते भाई के बड़का जग भऽ रहल छै आ से भाई के कोनो चैक नहि। आइ गे। हाँ। कहली हो जाए के छोड़, बनुआ कहाँ हो? ओकरा बजा त कनी काज है ओकरा बनुआ से। तऽ घर ही में होते। ला बजा के ला। बनुआ बौआ, रे बनुआ। बुझल हम छी एहि घर में, आ खोजे लगल एहि घर में। बनुआ देखी कहाँ है? उहो नहीं छै घर में। घर में नहीं छै? नहीं, कनिया अकेले छै। बुझो अकरो चाय के दै आइ छै गे ओ बनुकबो छोड़ा घर में नहीं छै मोटरसाइकिल देखै छै एतै लागल छै तऽ ओ कतऽ गेल गे अब हम कि जाने गेलियै हम सबके ठीका पटा लेने छौ सब तर खोजैत खोजैत हम थाकि जाइ छी भरि दिन तोरा से कौन हाइते हो कनिया से पूछी ना कनिया से कनिया ये ये बउआ हमरा तो लगा है बढ़िया तरीका से फंसली है सबको अंगना में जमा की छै करबे आब की करबे कुछ नहीं समझ में आवे अंदरे रहू अंदरे रहू भन क्यों लगे कते देर अंदर रहबे आइए कनिया बनुका बुआ कतऽ गेलै कहाँ है घर पर नहीं है घर पर नहीं गोरी तऽ अतै लागल छै तऽ हम के जान गेल हमरा कोनो कहि के गेलियै हे भगवान एहि घर में की होइ छै नहीं होइ छै या देख सब्जी तऽ बनुकबे बौआ नहि लाबे लग गेल छलै हो सब्जी तऽ या रखल छै आ तऽ ओ कहाँ गेलै सब्जी धऽ कऽ आ अच्छा सब्जी आनि के या तऽ राखि देलकौ आ कतऽ उड़ि गेलै अब हो कतऽ चलि गेलै की जाने गेलियै ने घर में छै आ ने कतौ छै हमरा गोरी तऽ किछु अतै लागल समझ में छै। नहीं आबैया किछु समझ में नहीं आबैया कथी के हल्ला ते होइ छै कथी के हल्ला होइ छै कथी के हल्ला होइ छै आइ चैन से कोई सुतहु नहीं दै है कते कोनो हल्ला केल हँ अहाँ घर में छियै अरे हम आराम कर छलियै घर में तुम इधर सुनो कथी तुम घर में थे तो क्यों नहीं बोल रहे थे इतना देर से तुमको खोज रहा है सब हाँ? आ तुम घर में गुप्ती मारे थे आइ हो भैया सुतल छलियै यऽ सूतल छलिए हाँ हाँ आइए भौजी हम एते गदा पर छी भौजी ये भौजी ये किन्नी गेलिए आ तुम ते अहाँ घर में चल गेले सुताई कोई बोलियो नहीं बोले ये दया के भाई कहाँ या ये हम की जान गेली सब के कहाँ हम ही जब खोजेला एगो देखे छै गुब दीवार में कखनो घर में ई बैठल मिले है त बनुकवा नहीं मिले है बनुकवा मिले है त ई नहीं मिले हाँ। ए तो सब ई चल लोग भाई। हम बैठे छियै अहाँ सबके पता रखी के कहाँ के गेलै नहीं गेलै ये ये हमरा काम काज के घर छलै तऽ अहाँके ई अथी नहि यऽ घर के पुतहु छियै तऽ सब काम काज करबै कि नहि कि घर में सुतल रहबै बिछाना लग हमरा जेना लग दीदी घर ने से निकल के अलै ती मर्दबा होती घरे ने खोजी छम घर ने हे भगवान हमरा खोजि रहल छै हमर कनिया आ हम एहि घरमे फसल छी चौकी तरमे आब की करबै केना निकलबै फँसि नहि जाउ बढ़िआँ जकाँ या कतऽ छी या ये तहु कहाँ है या कतऽ छी गई माय गई माय चौकी तरने रे बजन खसवा टाटी वाला नहीं तो चौकी तरने तू के ठोकर छी हे भगवान निकल बाहर निकल बाहर निकल घर में है घर में की कर छलिया भैया हमरा घर में कर चले की कर छलिया हमरा घर में नहीं जाय छोड़बो नहीं तोरा भैया भैया तू हमरा घर में की कर चले बात तो कथी करे कन्या ये पुछती पुछती की कर छलिया घर में हल्ला गुल्ला होई है ये कोई की कर छलिया भाई नहीं हो भैया बिजली खराब भऽ गेल रे बॉल चेंज अरे करै बेचली तू तरकारी लके जा आइली हा तो को जमा से तू भेंट कैली हा आय भेंट कैली भाई जा। से तू भाई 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 कते बनुकबा झूठ आइ बाजे जे है है कि ये। झूठ पकड़ाइए गेलै देखलियै ये बदल खसो चौकी तरने छले नुका चौकी तर की वाला अरे बोलिए ना क्या कर गए भाई क्या सुन रहा है बनुकवा तुम्हारे घर में थे आ तुम एक और बोले सीधे में तऽ पाइ दे से कह दै छी ये ना काम कर- खिलबै छी से ये काम कर छी यहाँ चौकीदार में की कर छले बनुकवा दुनू की करै छलै? गुबदी मारने छलै तै से ई गुबदी मारने रहै छै एक सौ बेर नहि बोलै छै की करतै नहि करतै घर में तऽ काटा काटा घर में की करे छलिया नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं तो बुरा बर्दाश्त कर ले दाइ जेतै बड़ भौजाइ my समान होय से देखियौ कोन गुल खिलाबै छै देखियौ बाप रे बाप, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देलक ई हमर सबटा मिट्टी में मिला देलक घर में की करे यही काम करते हो की करै छली हाँ। सुन ले चाची हाँ, सुन की ले करै चाची, छली? हाँ। रे हम भाभी से प्रेम करै छियै प्यार करै छी भाभी से बोलिए मत बाप रे बाप आइए कैसन भे गेलियै आइ अपने घर उजारे पर लागल छै यहाँ ये भाभी से प्यार मोहब्बत करे छलिया तो मजे ने बियाह के लगली हां तोरा जने बियाह किया केलियो रे हमरा बियाह करे के एको रति मन नहीं रहे ई त हमर भैया और बाबू जिद कर के बियाह कर देलकै हे भगवान हम ने सोचने चलो कि बियाह हमर करे पति तो एहन जिंदगी के नरक बनवा लागे बियाह कैली तू आय जखन जिंदगी नरक बन रे तोरी में हट तोहर जिंदगी नरक के लियो रे ककरो जिंदगी नरक नहीं के लियो मार दो साला तोरा मार दो बर भौजा my समान होय आ से जे छै दौड़े के साथ यहाँ रासलीला रचाबे लगलियै आँय बुझे घर वाला नहीं निक लागल नहीं नीक लगलै बुझे के हमर भाभी के रिश्ता के बारे में पता हो पता हो भैया जे आई भैया हम तोरा इज्जत करै छियै मार दे, इज्जत करै छियै तू एकर हमरा- मतलब ई नहीं कि हम तोरा पर हाथ नहीं उठा सकै छियै मार भी मार भूल जेबा हम तू हमर भैया छ हमरा छोटी दाल के मार दे। इज्जत कर छी मार दे। इज्जत के त पानी में ए, लगा हट, ना अखन तू हट। मारबो तू दू थपी त सीधा कर दो दिमाग नहीं काम तोरा बियाह भेलो तो अपन ससुरा में रह, अपन नैहरा में रह के कोशिश नहीं कर, कह देलियो। कोन में जाबा करे शरम नहीं होया? आई तरह के बात है त पहले कह देतिए। आ केकरो बेटी के जे छै ककरो बात हम नहीं सुनै ले चाहै छी। हम प्यार करै छी भाभी से और भाभी के साथ रहबै। भाभिया से लड़ले के भाभी के साथ ना। दिमाग में भूसा भाभिया। तुम कैसे हो हाय कि देवर के साथ प्यार मोहब्बत करबै? अरे अहाँ कोनो देवर काम केने छी? कोनो काम केने? कोनो काम केने छियै? ई बड़ नीक लागैया, ई खराब भऽ गेल। बढ़िया बात हो, ओकरा छोड़ा के कल एक दिन हमरा गल्ला चाप के मार देतै। रे बाप रे बाप, हम नहीं सोचने रहले से ई दिन दुनिया देखा के होतै। के दैया के दैया ये कैसा लोग है? केहन निर्लज मौगी! ई मौगी सबटा घर के भाभी बाबा तो से बियाह के लागले के लागले बाबा भौजाइया दा के रहते नहीं बेटा। आप भाऊ जाइए के धक्का आबे करबे। अच्छा वही मर जा। नहीं डरे के है। हमरा लागे बस। मर गेले। हम अहाँ से प्यार करै छी, कहि दियौ सबके सामने। हे, हे, तू ससुरा से आबि जा तऽ भूल जेबो तू हमर बहिन छै, भूल जेबो। प्यार में आन्हर भऽ जाइ छै, हम आन्हर भऽ जाइ छी। कोई ना हमरा सुझे, कोई रिश्ता जाय भाड़ में, सब रिश्ता भाड़ में जाय, सब रिश्ता भाड़ में जाय। तो ठीक छै, तू दुनू अगर एक साथ रहे ला चाहे तो चल ले। हाँ, हम जो भाइये तू दुनू चलू। लऽ के- चलू भौजी, चलू, हम अहाँके साथ चलू। अरे, हम कैसे छोड़ो हमर हाथ, छोड़ो हमर हाथ। अरे, एक बेर गलती केली सही सब गोरे मिलकर तू तू हमरा केने आते दूर जानू केने या हम दोबारा से जाकर हम गलती करू, ए घर से निकल जाए के? अरे, ए घर से जे निकल के जेबे ना हम, अरे घर में लाके छोड़ कर तो कतो हम चैन से नहीं रह सकबे, कतो नहीं। भौजी, हम तऽ अहाँके साथ छी ना, तऽ फिर चैन के की बात? नहीं चाहिए यहाँ के साथ, नहीं चाहिए यहाँ के वन प्रेम नहीं चाहिए हमरा। माफ करो हमरा, जाने अनजाने में बहुते गलती के लिए, हम बहुते गलती के लिए। देखो, हम अहाँके पैर पकड़े छी, हमर ना समझी सही कह कऽ माफ कर दिया। जाने अनजाने में बहुत गलती के लिए, हम बहुत बड़ा पाप करे चलिए, लेकिन ना घर से नहीं निकालो। आइ के बाद हम कान पकड़े छी, कहियो नहीं एहन गलती करबे, कहियो नहीं। आब तऽ अहाँके भौजाइ सुधरि गेल, कम से कम आब अहूँ तऽ परिवार के अहाँ समझियौ। कथी सोचे छी आँय? जकरा जे विवाह कऽ के लिए मांग में सिंदूर डालि के एलिए हन, ओकरा साथे अहूँ ना आब जीवन के शुरुआत करब आँय? अपना दिमाग नहीं अहाँ के यौ? भौजाइ के पीछे पड़ल जे भेलै छलियै से अहाँ। सब भूलू आ कनिया के जे लेलियन ओकरा साथे अपन जीवन के जे छै नया शुरुआत गुजारा करू। करू नीक से। सही कहलियै, जकरा हम दिलो जान से ज्यादा चाहलियै से बदलि सकैया तऽ हम किया नहि बदलि सकै छी? तऽ जाउ, कनिया लग जाउ। माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ। हम भौजीके प्रेममे एतेक आन्हर भऽ गेल छलियै जे हम अहाँके पहचानि नहि सकली कि हमरो शादी भेल। हम ओहो तक भूलि गेल छलियै कि हमरा शादियो भेल यऽ। बस माफ कऽ दिअ आओर अहाँके कोनो दुख नहि देब हम, आब कोनो दुख नहि देब। बस अहाँ साथ हमेशा रहब। आखिरी गलती समझ के माफ कर दिया। आइ के बाद कहियो शिकायत के मौका नहीं देब। जेना कहबे तहिना रहबे, जहाँ कहबे वहीं रहबे। भैया, बहुत बड़का भूल भऽ गेलै हमरा से। जे भाभी के माता समान माने के चाही, ओकरा ऊपर हम गलत नजर डालि कऽ की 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 हम कऽ लेलियै। देख। माफ कऽ दे भैया, देख, बहुत बड़का गलती कऽ देलियै जे भैया। भेलै से भेलै, आब एहि बातके एते चापि देलासँ बढ़िआँ छै। एहि बातके जते बढ़ेबी ओते गाँव समाजमे फैलतै, लोक सब जानते, लोक सब तरह तरहके ताना मारे लगतै। ताहि दुआरे ई बातके बढ़ाबैके नहि जरूरी छै। देखू, आब आइ तारीखके बाद एहन गलती कखनो नहि करब जैसे समाजमे मूड़ी झुका के चले पड़े। जाओ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट में बताएब। दर्शक बंधु, गांव समाज के घटना के ऊपर में हर हमेशा हम वीडियो बनाबैत रहै छी। एकरा अहाँ सब दिल पर नहीं लेब, बस अहाँ सबके इंटरटेनमेंट के लेल ये। हमरा पता यऽ कि परिवार के लोग भी देखै छथिन, लेकिन जे फिल्म होइ छै ई समाज के एक आईना होइ छै। जे समाज के कुरीति छै ओकरा हम देखाबऽ के कोशिश करै छी आओर चाहै छी कि ओहि तरहके घटना दोबारा नहि होइ, ओकर बादमे जाकऽ परिणाम की होइ छै से देखाबऽ के हम कोशिश करैत रहै छी वीडियोमे। देवर भाभीके होइ या अनेको तरहके रिश्ताके, कई तरहसँ कई बेर समाजमे सुनऽके मिलैए कि एहि तरहके गलत गलत बात सब भेलै हन, लेकिन एहि तरहके गलत बात अपन मिथिला समाजमे नहि हेबाक चाही, नहि तऽ समाज पर एकर बहुत गलत प्रभाव पड़ै छै। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करब। और हाँ, फेसबुक पेज जे नया हमर सबके फेसबुक पेज अइ, ओ ओकर फेसबुक पेज के भी नाम छै ए एम फिल्म प्रोडक्शन, ओकरो भी अपने सब फॉलो करब। पिछला जे फेसबुक पेज छलै हमर मैथिली कॉमेडी ढोरबा, ओ पेज हैक भऽ गेल आओर ओहिपर गलत गलत तरहके वीडियो अबै छै, तऽ ओ पेजके अपने सब नहि देखब। आओर जे नया पेज छै ए एम फिल्म प्रोडक्शन YouTube चैनलो आओर फेसबुक पेज, एकरा अपने सब फॉलो कऽ लेब। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।